हम खत्म कऽ देबो जा सब तहन हम जितिया पाबनि आ तीज पाबनि निकाल की छै की छै आँय? की छै की रहतै देखै छौ कि नहि हाल खराब भऽ गेलै ने एकरा एते करै छियै तैयो दिमाग पर हमरा टेंशने बनल रहैया चेलाके फाड़ि फाड़ि कऽ घामसँ परेशानी बढ़ि गेल हमरा खराब भेल गेल हम ककरो देखबो नहि करै छियै काल्हि पानि लए कहितियै रहए पानिके खातिर भूसो कटैया No, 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 no. की हाल भैया ओ ने सुनो ने हो हो केन गाँव पर जैतो रहे बोलो आ केन हमरा प्यास से गला सुखैया केन कहितो रहे केन हम चला फाइरल भऽ गेल छै ओना हम अयबै लेकिन कहितो केन पानि लऽ कहिते बोलो एगो दूगो देखै छियै देखै छियै मोटका मोटका ठाढ़ि आर छै ऊपर मे सब सुखि गेलै बुझलो इएह सबके काटि कऽ सबके फाड़ि लै छियै आइ भोरे भोरे बड़ा प्रेमसँ कहलकै जे कनि चला आर फाड़ि देबै हम कहलियै अच्छा नहि कोनो बात आब नहि करबै काम तऽ खाय लए कतऽसँ बनतै ठीक छै जा कनि कहि दियौ कनि पानि लऽ कऽ अयतै ई तऽ हमरा टेंशन बनल यऽ सबके बान्हि दै छियै इएह पर कऽ हम अपन अयतै अपन साँझमे लऽ जेतै खराब चला फैला होइ छै जहन अपन अयतै अपन बादमे लऽ जेतै की करियै चल छोट छै देखो कखन कहलियै जे पानि लऽ कऽ अयतै अखन तक एकरा फुर्सत नहि भेलै हन आ पानि लऽ कऽ आबैके अखन तक पानिके हमरा लए कंठ सूखि रहल यऽ लेकिन पानि लए ककरो चिन्ता भेलै हन अखन तक देखै छियै गेलै हन पिरुकिया बना लेबै टिकिया बना लेबै आ कनि मनि पूरियो छानि लेबै आ फल फलहरी तऽ मङ्गाइए लेबै सभटा भऽ जेतै भादव मास करबै तीजके बरतिया हो भोला बाबा तीजके बरतिया No, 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 no. हाँ हाँ सलामत रहिए महाराज गबै छथिन अंगना में बैठ के महाराज सलामत दाँत खींच छथिन दाँत आँय? यहाँ हमरा कुल्हड़ लाओ आ मुसरे लाओ यहाँ पानि से हमरा हाल खराब भेल छै महाराज गबै छथिन कथी लै सब गहूम के पानि में फुला के की कर रहल छियै बैठू ने बैठू ने कहै छी हमरा बैठै के नहि छै देखियौ आँय ई सजनमा सलामत रहियो कथी सलामत रहियो हमरा भरि दिन कुल्हाड़ पारत पारत गाछी में भोस मच्छर काटि कऽ सौंसे हाथ पैर फुला देलक हन अहाँ एते हल्ला केला करै छी तऽ पितायल कथी ले छै पिता ले लेबै अहाँ की कहली जे सौं साँझ ले हमरा जारन नहि छै का जारन फाड़ि दियौ हम गाछी में ओते हरे आरम्भ भऽ कऽ अहाँके कोइ चिंता भेल अहाँके की की भऽ जेतै गहूँमके की करै छै गहूँमके पूछि कऽ देखियौ ई गहूँम कुटलियै एहि दुआरे ने पहिले बैठू हे भगवान गुस्सा शांत करू ठीक छै का, ठीक छै का। तकर बाद गहूँम हम एहि दुआरे कुटै छलियै हँ तीज के व्रत नहि हेतै कोन चीज के कथी के चीज के व्रत केकरा कहै छै तीज व्रत एकरा सबके खाली व्रते पर व्रत व्रत पर व्रत दू दिन पर व्रत कथी ई चीज छियै तीज पाबनि नहि अहाँ बुझै छियै श्याबो के जे पाबनि होइ छै हर गाँव घर में नारी सब श्याबो अपना श्याबो पति लए बाप करै छै। रौ ई कोन श्यामो पाबनि भेलै ई श्यामो केकरा कहै छै तीज पाबनि कि अहाँके केना हम समझाउ अहाँ तऽ समझै लए तैयारे नहि छी सुनू भगवान। सुनू ना भगवान हमरा चक्कर आबैया एकरा गप सुनि सुनि कऽ कोन फेरा में पड़ा देलकै कहत गहूम पर अहाँके ओहिना सब चक्कर गहूम के आबैत रहैए। चमड़ा उदारि देलकै ओहिमे कऽ चमड़ा कुटि कऽ उतारि दै छी। ये सुनियौ ने अहाँ एना नहि गुस्साउ देखियौ तीज पाबनि जे होइ छै हर जगह होइ छै गाँव घरसँ लऽ कऽ आ की कहै छै बाहर परदेश तक सब औरत आ करै छै। सलका पाबनि करे के तऽ फुर्सत नहि छनि आ तीज पाबनि आ बीज पाबनि हमरा जे गाछी में पानि पियाबै के नहि छला पाबनि करे के आँय देखियौ, मेन छै ओ पाबनि जे पति के सेवा केने ओ बेचा हम गाछी में कहत तखन से भोस काटि काटि सौंसे दे के हाल खराब केलक हना एक आदमी के हम समाज भेज यहाँ महाराज ठकै छथिन सलामत रखिया सलामत रखिया देखिए छौड़ा के कहलिए रहे दो ये पापा के पैर छौड़ा के कहलिए छौड़ा के भगवान कोन फेरा में हमरा तू कुटै पड़ा छलियै देलक की ले कहलियै, हम ई बियाह केलहुँ सार दू दिन पर पाबनि पाबनि आ ई पाबनि तऽ काल्हि ऊ पाबनि एते पाबनि दिन पाबनि हमरा तऽ मन होइया जे इएह मुसर उखड़ से हम पाप पाप कपार के हम धाइक रहे तोरा मुँह मुसर उखड़ अहाँ बेसी बाजू नहि बुझलियै कि नहि ओ हम ही बेसी बाजियै नहि आँय हम बात के ने बुझतौ ने समझतौ आवाज एकदम से हल्ला गाड़ी भऽ भऽ जैतू। समझाओ, समझाओ पहिले हम की देखिए की बात छै, समाज समझाओ हमरा। अहाँ बुझै छियै आँय? और कहू। पागल छै की जे पाबनि तिहार करै छै से? ओ पागले छै। पागल छै कहाँ दिन। आँय? हर औरत अपना घर वाला के लेल ने लंबा आयु के लेल पर्व रखै छै, करवा चौथ होइ छै, जेना कि तीज होइ छै, घरे वाला लोक ई सब करै छै पर्व। हमरा नहि चाही घर वाला ले, बाहर वाला ले। घर वाली ई कहै छै जे जन्म जन्म हमरा इहे घर वाला मिलियो हो। आब हाँ तब भगवान एक जन्म कलिया बियाह ते हम भरि जिंदगी टरोली गबै छी तऽ गावे गावे छिसिया गुजरा चेला फाड़ै छी, आ फेर करबा तोरा से बियाह? आँय? ओहो, तऽ अहाँके कहै के मतलब कि सबसे खराब हम छी? तऽ आँय? खराब हम छो अभागल नहि? छी, हम कुलक्षणी छियै। तू जे छो हम देखलियै बाप रे भैया कनिया एते गोर उज्जर गैमिया गैमिया, जखन देखै छी तखन मन खुश भऽ जाइया। उ कहाँ पाबनि तिहार करै छै? अच्छा तऽ ई बात छै। हाँ। आँय? रे टुनकी वाला, तखन से तऽ हम सोचै छलियै कि ई जे साल हम तीज पर्व करब, गहूम कुटि कऽ हम ठकुआ पुरुकिया बनायब, No, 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 जे हम no. बाहर बाजार से हेतै सेब केला अनार आ काजू किशमिश सेहो लऽ कऽ भोला बाबा के चढ़ायब, ताकि हमरा अगला जन्म में इएह सेब लियो, हमरा सेब के लंबा आयु रखियो। रे बाजार खासो आंगने आंगने छिछिया छिछिया के छौड़ी मग के लिहारै छी? आ? हम लिहारै नहि छियै, हम देखै छियै जे गाँवे गाँवे में एते सुंदर सुंदर नानी गाँव गेलियै तऽ ओहि दिन देखलियै हमर मामी आर एते उज्जर दीप दीप चिकन चिकन छलै, उ कहाँ पाबनि करै छै? नहि, हम नहि। तोरा से फेर बियाह करला पाबनि, उ सब पाबनि तऽ हम साफ कऽ नहि हुअ देबो, एगो आ कहि पाबनि नहि हुअ देलहुँ देबो। हम मरे हम अथी करबी शायद हुआ तऽ भूलि जेबो कि तू अगिला हमर से। जन्म आई जन्म के तऽ हाँ। बात छोड़, ई जन्म में तू भागि जो छोड़ कऽ हम ओहिमे खुशी मनायब। जे पानि नहि पियेतै ओ तीज पाबनि कऽ कऽ जे फेर से बियाह करब, ओकरा लए बियाह करब। कहै नहि छै, देखै आँय? में छह सुनाबै में छह सात। समय एगो कर बियाह हम नहि तऽ होय बुझै नहि छियै, छलौ, सब बगल बंद कर। खसबा। जे ई हम सब कहुना बंद कऽ कर पूछि तू। देलियौ तोरा। तीज पाबनि, तीज पाबनि गहूम कुटै हरक सबके गहूम तहूम यार नहि हेतै, करबै हम पाबनि। कहि देलियौ ने, नहि हेतै तऽ नहि हेतै। नहि हेतै तऽ आइ नहि हेतै। सेब खैता, केला खैता, खाय के मन रहता नीक नीक नाउत। हे पाबनि केलियन, केन 2 लीटर दूध लऽ लेम, केन सेब लऽ लेम, केन समतोला लऽ लेम। नहि नहि, खा खा हमरा के तऽ कुछ समझ में नहि आबि रहल भऽ यऽ। गेलियै। आँय? चौकस हम भऽ गेलियै। बाप रे जते बाप। पाबनि एकरा लए हम करै छियै तते ईमान से हमरा कपार पर चढ़ि कऽ नाचै छै। हमे नाचै छी? नहि, ई नहि आँय, नाचै छै। भरि दिन हम बाद में खटै छियै सौंसे दुनिया बौआ केकर बौआ। से नहि खटै छै? आँय? आँय? हम अपना बहिनो सबके देखै छी कि नैहर में जाइ छी तऽ भाय सबके देखै छी कि टोला पड़ोसा के छोरा मनसा के देखै छी, बाप रे। बाप रे, तेतना बम्बई खटाबै छै, दिल्ली खटाबै छै, तेतना खेत पथार से एकदम से धान गहूम से उपजा आबै छै, आ घर में एक बेर इशारा जे करै छै बहुत से आनि कऽ पूर्ति करै छै, आ तोरा सन के सारा धुआ मचार अच्छा। वाला रे टुनकी वाला। तोहर बहिनोय हम नहि। उएह छी। हैं नहि। तोरा बहिनोय बड़ नीक। हाँ तऽ की छै? हाँ? तोहर देखै छी बहिनोय ने। बड़ नीक, हमे छह भगल छै नहि भेल तऽ छैये ना फेर से पूजा करै छै उ हम तऽ सब ओ शुक्र मना जे करै छियै। पूजा पूजा तू एला नहि करै छौ, तोरा ज्ञान छ जे हम खायम सेव केला अंगूर बतासा सब निमन निमन काजू किशमिश। भोला बाबा छै, भोला बाबा के खाइ देखलो ने का? सब भोला अपना बाबा खाइ रे, दिवारी भोला ई सब बाबा मरद रे। के ठकाइ के तोहर बुद्धि छियै मरद आर के झूठा से सही लेलक। हैयो केन जाइ छियै बाजार तऽ हाँ केन 2 किलो सेव, केन हैया ई, केन हैबे ऊ, इएह पूर्ति करैत करैत तऽ यहाँ एरी के यहाँ अपना छमक छलो। ये देखो तऽ खटैत खटैत की हाल भेल ये बेटियो, नस के नस निकलल ये देह में से सब। नहीं नहीं, तऽ अहीं मौगी बनि जान, हहीं मर्दा बाबा ने कहा के सब्जी पूर्ति करब। एक दिन नहीं चलता, एक दिन कथी नहीं चलते? किया नहीं चलते? अन्ना कोन नहि होइ एहन छै। चीज मर्दबा करै छै, मौगी नहि करै छै? बोलो कि मौगी नहि? तऽ पूरा सब घर के बंद सब करऽ। करै छै। नहि बंद करबै हम, पाबनि करबै तऽ करबै। ई गहूम उझलखिन, गहूम कहै छै 363 बीत जेतै से तऽ हम छोड़बे नहि करबै हिनकर हम पाबनि। कथी के अंगना में हल्ला होइ छै? नहि करै के छै। कथी के हल्ला होइ छै? आइ तोरा हम खत्म कर देबो यार, सब तोहर हम जितिया पाबनि आ तीज पाबनि निकालि की छै? की छै? आँय? की छै? की रहतै? देखै छौ कि नहि? केकरा समझेबै रे हौ? दोसर घर से लेने छै, मारि देबही ओकरा मारैत मारैत। हम मारे आर ले हमरा नहि छै टेंशन, लेकिन हम कहै छियै ई आबनि पाबनि नहि करऽ देबै, ई हम पाबनि ककरा मारि के करबै नहि छै। हम देखो, करबै पाबनि। देखो। किया नहि करबै? आँय, कोनो एके गो हमही करै छियै? शान्त गाँव से रह, लऽ कऽ शान्त रह। बाहर प्रदेश तक के औरत छै जे अपना पति के लंबा आयु के लेल पाबनि करै छै तीज व्रत, हम किया देखो। नहि करब? आँय? हमरा घर पानि वाला पीबै लए नहि छै छुट्टी, पानि नहि लंबा पीबै- आयु सोचै पानि छै। नहि पीबै छियनि हिनकर हम की? आँय? अखन तक हम खैलहुँ हना नहि, गाछीमे बाँस के दतमनि कयलहुँ हना, कहलहुँ कि जाइ छियै गाँव पर पानि नहि तखन गेलै। आ भैया तू भैया समझा हमरा पर खिसियाइ। भैया समझा दथिन, 363 बीत जेतै हम तीज व्रत करबे टा करबै, हम नहि छोड़बै। आ करतऽ तऽ हम कुछ नहि आनि कऽ देबै, इहो बात तू बुझि ले भैया। माने दुनू जिदे पकड़ने छै। अरे जा, तऽ हम जिद पकड़बै नहि हौ, हम कहै छियै सही लए नहि, सही लए मारि देने छै। तब हम केकरा कहै छु तू कह पहिले तू फैसला करो अब हम बजबे न करबा तोरा आर के जे मन से करे ऐ सुन सुन की? एते गोसाई के नहि छौ सुन ने की त कह तू कह जे जोर जनानी छियै एक दिन पाबनि तिहार कऽ लेतै की हेतै हो करै ले हमे नहीं कहै छियै एक दिन सहतो अगिला दिन पेट पकड़ के बैठ रहत बैठ ओहिसँ रहतै कोइ ने मतलब नहि छै बैठ रहतै तऽ ओ अपना देह में झेलतै हो त लेकिन पाइ त तखन टक्का एम्हर या एम्हर या की कह देखी आइ काल्हि के युग जमाना छै खराब हाँ। ठीक छै हाँ। काल्हि भऽ कऽ जे छै से कनिया कतहु चलिए जेतौ तोरा छोड़िए देतौ जहन डिमांड नहि पूरा केलकै तब ने ओहि टोलामे देखै छी दूगो तीन गो के कनिया छोड़ि कऽ भागि गेलै हन इएह लगा हँ जे कहै छै लाली चाही लिपस्टिक चाही ई चाही ओ चाही कि दिन कहाँ जर जनानीके आगबे फुदना फुदनी होइ छै तऽ आनि कऽ नहि देबही डिमांड पूरा नहि करबिही तऽ कहीं जे भागि जाय युग जमाना छै खराब ठीके कहलो भैया सुन ने की एगो काम कर की? स्थिरसँ जो आरामसँ समझा कऽ ओकरा कही की जे जे कहबै से आनि दै छी ओ 2 किलोके डिमांड करतै ने हाँ हाँ तू आधे किलो आनि दिहे ठीक कहलो भैया 1 किलो सेब कहतै ने 250 ग्राम लऽ लिहे कहियो मार्केटमे मिलबे नहि करै छै ठीक छै ठीक कहलो भैया लेकिन ओकरा ठीक समझा भैया। बुझा कऽ रख ठीक कहलो भैया हो ओ हमरो ई बात के नहीं दिमाग देखो तू कहलो ते हमरा बुद्धि खुलले हो ओहो गांव में देखलिए बे भाग गेलै दूगो हमे बेटा। कथी लए छियै हम तें ने समझा रहल छियौ ने तोरा ठीके कहलो हम तोरा समझा रहल वएह छियौ बात तू कनियो के समझा दे बुझलो ठीक छै हम समझा दै ठीक छियै छै ठीक छै हाँ, भैया हम ठीक छै समझा दै ठीक छै हम बैठै छियै छियै। सुनू कनिया हाँ कहथिन भैया जे भी चाही अहाँके ठीक छै लेकिन स्थिरसँ कहियौ ने आब अहाँ तऽ देखै छियै जे भिनसरेसँ चेला फाड़ै छलै रहए अहाँ ओतऽ पानिओ नहि भेजलियै नहि कुछो केलियै छोड़ाके कहलियै, नहि जहन तमसायल आबै छै तऽ आओर ओकरा अहाँ तमसा दै छियै जर जनानीके इएह माने होइ छै जे कतहुसँ एलै हाकल डाकल तऽ आओर ओकरा जे छै से पेना लऽ कऽ जे छै से आओर अरिया दै छै हम हुनकरा समझलियै ओ सुनै लए तैयारे नहि छलखिन एके टंग पर नाचऽ लगलखिन अहूँ स्थिरसँ रहू बड्ड बाजै छियै एते नहि बाजियौ आरामसँ जे छै जे चाही से आरामसँ रहू घरमे आ कहियौ साँझ तकमे सब किछु आनि दे अरे बिल्टू आनिया हाँ भैया की एने कहलो एने। की कहलो भैया अखन जे छै हाँ। एलियै हन ब्लॉक पर से आ सरपंच जी ओतऽ नहि मिललै केन काम छै हम आबै छियौ हाँ, हाँ। आ तू आर आराम से जे काम छै से कनिया के जे सामान छै से आनि दे ठीक अनुका भैया, जे काम ठीक, छै ठीक से हम, कऽ ले ठीक ठीक भैया तू बुद्धि हाँ। खोल देला अब सब चीज कऽ हाँ देबै ठीक छै हम आबै छियौ कनी सरपंच जी ठीक, से भेंट ठीक छै कऽ भैया जा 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 ठीक। जा, जा। बाप रे बाप हे अहाँ एना कना खिसियाइ छलियै से कहू हम कहाँ खिसियाइ छियै उठा लिअ उठा लिअ देखियौ तऽ गोसाइ बाबा माफ करियौ हमरे लए करै छलै हमरा पीठ चढ़ल रहै ओहि चेला पर हम की सुनू ना। बुझऽ गेलियै ई हम दऽ देबै सुखै लए बुझलियै एक चलू ने कनि एगो पुर्जी बना लै छियै अहाँ चलि जायब बाजार हाँ, हाँ। सामान आनब हम जे एने के अंगना घरके काम छै कियाकि हमरा अंगनो घरके नीपऽ ठीक, पड़त ठीक, पोतऽ ठीक। पड़तै इहो सब ठीक सुखबाबऽ छै ठीक छै चलू चलू भाई बंधु हम बिल्टुआ कॉमेडी अहाँके एस आर जे कॉमेडी किंगसँ अहाँ सबके आइ तीज पाबनिके ऊपर हमसब फेरसँ शुरू केलहुँ हन आओर अहाँ सब ई कॉमेडीके दिल पर नहि लेबै एहि दुआरे सामाजिक बात छै हमसब चाहै छी कि समाजमे अच्छा वातावरण रहै अच्छा सब कुशलसँ रहै आइ जेठ भाइके काम केलक हमर संतोष भाइ आओर सङ्गे गौरी जी आओर हमर एकटा भाय देवेंद्र जी सब आदमी सङ्गे अहाँ सबके नमस्कार प्रणाम करै छी अहाँ सब हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करब अच्छा लागत आओर अहाँ सबके की विचार यऽ कॉमेडीके बारेमे अहाँ सब जरूर हमरा कमेंट बॉक्समे लिखब हम अहाँके विचारके सम्मान करब नमस्कार श्रोता भाइ बन्धु।